नैहर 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 करते करते हमको कान पका दिए तू। हाँ। चलो अब तुमको ले जा रहे हैं नैहर। हाँ। रहना वहाँ पे 2-4 महीना। 2-4 महीना? हाँ। तो कहीं साल भर छोड़ दब, क्या के हमरा नैहर में बड़ा मजा आबैत रहे है। हाँ हाँ। भैया रहे, भौजी रहे, मम्मी पापा सहेली सब रहे, कते नीक लगते। अरे क्यों नहीं मजा आएगा तुमको? हाँ? तुमको तो यही चाहते हो कि आजादी से रहे। अरे हम से नहीं चाहे छिए। सुनो ना राजा जी। क्या? राजा जी। हाँ, कहिए ना। अरे राजा जी। अरे कहिए ना, क्या बात कहती? दोनों प्राणी रहेंगे ना जी? अरे हम नहीं रहेंगे, हम तो काहे? कल खुना हम चले आएंगे, तुमको छोड़ देंगे वही। चुप रहो, ओ सजे रहबै त मीट मछली मुर्गा अंडा सब खाइते खाइते ना अहाँ कम से कम 1 बीता तो बढ़ जेबै। अरे देखिए। हाँ। अरे बढ़ना होता ना तो हम पहले बढ़ जाते। अच्छा। अब कहाँ से बढ़ेंगे? ए राजा जी। क्या कहते? राजा जी। अरे क्या कहते हो राजा जी, राजा जी, राजा जी मत कहिए इतना। कहे ना कहे। जब जब राजा जी कहते हो तब तब मन खटक जाता है। काहे? किच न किच जरूर कहोगे तुम। बात ये है ना। क्या बात? कि सोचते हैं हम आप भैया भाभी हाँ। कहीं लंबा सा टूर पर चले। देख, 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 देख लिया ना, जखन के तुम राजा जी कहते हो तखन के हमारा मन खटक जाता है। अरे क्या चलिए लंबा ना। टूर पर जाएंगे, वहाँ पे खर्चा नहीं होगा। ऐसा मौका क्या बार बार आता है? हाँ आप ही कहिए तो। नहीं नहीं आवे छी एहन मौका। अरे चलिए पहले नैहरा। एक तो कई दिन के बाद हम नैहर जा रहल छु, हमें कहे किच किच, हम तो 10 दिन आइ नहीं आइबै आ नहीं आबऽ देब। चलो चुपचाप। अरे तुमको 4 महीना छोड़ देंगे। चलो। चलो ना तो। बाबा दिलन टीकावा से हो रे हम आते जाबै, से हो रे हम आते जाबै, बाला मुआ कैसे ते जब रे छोटी ननदी हमार जिया डोले रे, छोटी ननदी हमार जिया डोले रे, छोटी ननदी। की करिए, हारी हारी काम काज कऽ लेलियै, बगना बाहर लै छियै आ गेलखिन हँ बाजार, कहलियै सब्जी उब्जी ले ले आबेला, आ अभी तक नहीं होले, पता नहीं कहाँ है नहीं है का। ये से सवेरे सकाल ले होते त खाना उना बना लेबै। अरे कहाँ चलि एलियै हाट पर से मछली लऽ के। मछली लऽ के एलियै या? हाँ। हैया हम तऽ अहाँके कहनहु ने छली मछली लऽ, भने नीक करी जब मछली ले एली। आइ तऽ हमरा कई दिन से मन करै छलै कि मछली भात खैती। ला हाल छली एकरा बना उना लै छै, तैर बघारि लेबै आ सुखले हम 10-15 गो खाबै। जा जा जा। हाँ। अरे जा, यहाँ छोड़ ना। जा जा जा। अरे हाँ। अहाँ ला नहि मछली लेलियै जे 10-15 गो तैर के सुखले खा लेबै। तऽ हमरा ला नहि लेलियै तऽ केकरा ला लेलियै या? अरे हमर बहिनो या बहिन आबे वाला है, उहे हमरा फोन केने छलै कि भैया एना एना बात, हम आबै छी अखन मेहमान आ हम दुनू प्राणी। तऽ रास्ता में फोन केलकै तऽ हम कहलियै ठीक है, आ मछली लऽ लै छियै 1.5 किलो। ओ तऽ हमरा लागी मछली नहि एलैया, आ बहिन आ बहनोइ ला मछली एलै। बजर खा सब पकड़ू। जा जा, ई कोन बात भेलै? आ एते दिन से हमरा मन लागल छलै मछली खाय के, कई दिन बोलबो कल तऽ की कहलकै पैसा नहीं है, आ या बहिन के फोन ले तऽ चट दबर मछली खरीदा के चले ने। अरे अपना सब तऽ कुछो घर में खा लेबै, लेकिन पर पाहुन जे आबै है तऽ ओकरा लिए नीक निकुत बना के रखे के चाही ना। हाँ। ओहो एते दिन के बाद हमर बहिन बहिनोइ आबे है तऽ कहलियै जाइ छै मछली भात बना लेबै। ई रखू अहाँ लए जे है ने, एहिमे कोबी है, कना में टमाटर सब है के रखू। माने हम आलू कोबी टमाटर के सब्जी खाबे, आ एकर बहिन के मुंह बड़ा नीमन है और मुंह में दीवार लागल है। हां? अरे। हमर मुंह नहीं खाए के कथी है? सब दिन के हका दे, तो जब बहिन आवे तो चिकन उठा के ले, मटन उठा के ले, मछली उठा के ले, और हम पूछल हम एकर सब्जी खेबे। जा जा आगे की भ गेलो तोरा के? की हो गेल? अपने बहिन के तर के खियाओ मछली के कुटिया है, हमरा नहीं खाए के। जब एगो दुगो मुंह छुछुआवे हम खाए लगे, हमरा से तो बनाओ खाओ। तोरा जे सब दिन के आदत, सब दिन के आदत है, सब अपने दिन के। बहिन के लेकर आया कर बुढ़वा तू, हम नहीं रहो तेरे साथ। सब दिन के मौगी के आदत है, हैं? जहिया जहिया बहिन बहिनो हमरा घर पर आबे है तहिया तहिया जे है नेपरा लोर चुआबे लागे है, हैं? एकरा नहिरा से जेते भाई भौजाई my बाप एते त 9 तरुआ 6 भुजवा बना बना के देते, आ जखने हमर बहिनोई बहिनी सब एते तकरा सीमन के पानि चढ़ि जाय। आ ये त धऽ के हम तोरा बढ़िया से हम सीधा कऽ देतियौ। नहीं बनेते मछली देखा तऽ एते अथी से लेली हँ रेहू मछली, कहली कि मछली आ भात बहिन बहिनोई के देबै बना के खाय ला, आ से देखो एना कऽ के फेंक देलकी। नहीं बनेबा तऽ ठीक हौ, पड़ा रहतौ चौकी पर, जाइ छी अपने से बढ़िया से धो लेबै आ बना के आ तब देबै बहिन बहिनो के खाय ला, लेकिन एहिमे से एकटा कुटिया नहि तोरा देबो खाय ला। देखबै छौ तोरा। जहिया से हम बेटी के बियाह कैली तहिया से हमर बेटी बहुते बहुते दिन पर आबैया हमरा सबसे भेंट करेला। देखै छियै गाँव घर में सबके बेटी तुरंते तुरंते आबै है माय बाबू से भेंट करेला, लेकिन हमर बेटी केहन भऽ गेलै ओकरा माय बाप के याद नहीं आबै है। जते उ अपना घर में रहै छै तते ने बढ़िया छै। पाहुन के थोड़े छुट्टी छै से आबि जेतै लऽ के नौकरी वाला के छुट्टी हो रहै छै जल्दी। अहाँ लग कोनो बात जे हम बाजै छी तऽ अहाँ एनाही दुमकि के बजै छियै। आँय, अरे कोनो बात हम बाजै छी तऽ सोचे समझ के ने बाजै केना छियै। ने हम बाजू, दोसर के देखै छियै एकक महीना पर आबै छै तऽ नीक होइ छै की? आँय, कि दुखे आबैत रहै छै? दुखे आबै या सुखे सुखे आबैत आबै, रहै। हमरा बेटी के तऽ सोचे के चाही ना। आइए। माय बाबू, आबि गेल, तोरे चर्चा करै छलियै। अखन तोरे नाम लै छलियो बाबू हमर सोना। आब आब मम्मी प्रणाम। निके रहू, निके निके रहू, रहू, निके रहू पाहुन। ऐ गे दाय, फोनो फान नहीं कैला, अचानक चलि आला तू। कही ना हिनका खाली कहे है हमको ऑफिस से छुट्टियां नहीं देता है, ऑफिस से छुट्टियां नहीं देता है। कत्ते जिद के लिए तब 10 दिन के छुट्टियां देलखिन हँ। किया नहीं हमर बेटी के कनी घुमा फिरा दै छियै? सासुर में रहते रहते एकर मन ओकरि जाइत होतै। आँय, अरे अनुराग जी, कतऽ अरे से बात फोन एहन छै कि देखबे करै छियै हमरा छुट्टी नहि मिलैत रहैया। ओ तऽ हमरा पता है, अहाँ सरकारी नौकरी वाला छी, उएह अहाँके ने। टाइम नहीं मिलत होत। आइ जाकऽ छुट्टी मिलल तऽ आइ कते जिद केलक, कते दिन से कहै छलै, अब तो कहलियै चलू आइ घुमा दै छी। बड नीक हँ। कैलहुँ जे हमरा बेटी के अहाँ ले की दाइ, और सब ठीक छै? हाँ बाबू, हम ठीक छी, तू कोनो ठीक चीज के छह? तबियत दिक्कत केहन छै नहि। बाबूजी? की बढ़िआँ छै, कहै छी, बढ़िआँ एकरा छै, की चीनी कहू? के बीमारी कहाँ ठीक होय है? नहीं ठीक होय है। नहीं ठीक होय कते है। दवाई खाय पड़ैया इलाज से नहि करते छै। करते परेशान छी हम सब, की कहै छै। अच्छा अच्छा, खैर, ठीक कोइ भऽ नहीं, ठीक जेतै। भऽ जेतै। हमरा चल तऽ कनिये दिन के जिंदगी हो, हम कहिया टपै तोरा जायब, तो कोनो ठीक नहि के छै। नाति नातिन के खिला के जेबे अखने थोड़ी ना। पाहुन, चल ना घरे। हाँ, अहाँके पप्पा सब ठीक या कि ना? सब ठीक है, सब बढ़िया, सब बढ़िया। चल ना बेटी घरे भैया भौजी। कहलियो भैया भौजी घरे पर हो, हम कनी माल जाल के देख लै छियै, कनी धुआं लगा देबै, मच्छर उच्छर काटतै ना। तो जल्दी कऽ कभिए। अच्छा ठीक छै, अच्छा। जा जा पाहुन, बैसू आ जा चलिए घरे पर, अंगना में चलो, जाओ। आओ। देखलियै हमर बेटी के हम नाम लेलियै, हमर बेटी चलि एलै। और बढ़िया बात नहीं कहली भेलै, कि भने हम भेंट भऽ आबै गेल। छी, कनी माल जाल के खुट्टी भानी लगा हम तऽ लगा देबै घूरा तूरा। अच्छा ठीक छै। ई नहि जे छोड़ि देबै से मच्छर काटैत रहतै, आ सन्नो लगा देबै कनी। नहीं बनेते मछली, नहीं बनेते। आँय, हमरा जेना बुझाय हाथ गोड़ देबही ने के नहीं, अपने से बढ़िया से धो लै छी आ बढ़िया से बना लेबै मछली। नहि कहाँ दुनू बनेतै, छोड़ि दी। रह पड़ल घर में बेमारी धरल है, मलेरिया, पड़ल रह घर में। आ देखिए हम केना कऽ के मछली बनबै छियै आ केना बना के देबै बहिन बहिनोइके खाय लए। बाप रे बाप, जखने हमर बहिन बहिनोइके नाम सुनै है कि धऽ के एकरा बेमारी धऽ ले है, कोन बेमारी चलिए, धरे है, चलिए। धरे से नहि जाने। अरे बाप दाइ गे, गोर लागै छी। नीके रह दाइ, नीके रह, नीके रह। क्या भाईजी? हाँ हाँ, बढ़िया है ना भाईजी? हाँ हाँ, खुश रहू मेहमान, खुश रहू। वाह, आइयो माछ आप रखे हैं? ऐं? आबे के कितना भैया माछो कीन के राखि लेलकै। केहन बात कहै छी दाइ, तू फोन करबही, पाहुन फोन करते आ माछ नहि लेबै? देखै छी तोरे ला लियो। हम तो मजाक किए थे सारा से, हम मजाक देखियो किए देखियो थे। मजाक करियो चाहे नहि करियो, लेकिन हमरा सब फर्ज बने है ना। भैया। हाँ, तो अपने से बनबै छ, भौजी कहाँ गेलै? की कहै छी, भौजी के मोन खराब भऽ गेलै। मोन खराब है? ओकरा टीबी से भऽ गेलै, दमा अलगे भऽ गेलै। हाँ, भौजी के? निमोनिया टाइफाइड से भऽ गेलै हन। ओते बीमारी पछाड़ि देने है से, पड़ल है, पटकुनिया देने। हाँ कहाँ है भौजी? जाय ना घर में। टाइफाइड किसको हो गया? घर में देखियो, अगर घर में, घर में जाइयो। ए मर्दावा के है जा टुनकी धरे ते, हमरा किया है जा टुनकी धरत? ओकरे टीवी के बीमारी होले ते कोर फुटवा के बजर का सोने जा। आइए भौजी, अहाँ सबके पड़ोसी कौन है छी? की आइए? हमर घर ला मर गेले तैला हम फोन किए। हमरा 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 के बात करे। आइए भैया, तो माछ धोई है। अहाँ तो बोलबे क्या नहीं हुआ करू। क्या हुआ सरोजनी जी के? हाय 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 हाय, गुली गुली हाय, गुली गुली सरोजनी। हट करू ना निकारी। बुझिए ऐसे काहे छनकता है? अरे भैया, कल के मन खराब है भौजी, तो कौन है? बुझिए हाय। आइए, उठो ना के हम अपन घरे में रहब सुता, हमरा नहीं कोनो जरूरत है केकरो से। अरे की बात है भौजी? सबसे की बात है, हट करू, हमरा तब से पहले कह दै छी। अरे बाप रे बाप, सरोजनी जी काहे इतना गुस्सा पिता किए हैं? हाँ? अहाँ सब लिबरी चाटे ली मछली भात खाए त जाओ ना लिबरी चाटू ना, खाओ ना मछली भात। हमरा नहीं जरूरत है, हमरा आलू गोभी के सब्जी बनते अब बना के कखनियो खा लेबे, बने जरूरत है। आइए भौजी, अहाँ के कह के मतलब कि हम मछली भात धोरे लिए या अहाँ से मिला, भैया से मिला, मैं से मिला, बाबू से मिला नहीं अबे हम। हाँ, हमर घर नहीं है ये। आँय? अरे घर है जहाँ के ससुरा में नहीं मिले या ना खाए ला मांस मछली तो मुंह उठा कर चले आँय? जाता। कैसे बात बोलती है तू? हाँ? अरे हम नहीं देते हैं इसको, दुए दिन पर तीन दिन पर मीट रे, मुर्गा रे, माछ रे, अनेकों रंग के चीज देते हैं इसको खाने के लिए, आ ये कैसे बात बोल दिए तुम? तै फोन कऽ के कहि दै छै भैया हमरा लग 2 किलो मछली ला के रखिए आ तै भैया उठा के लिए छै 4 किलो मछली हमरा ला आलू कोबी का सब्जी बनते का साला मछली तुमको बनते हम बताएंगे, पेट तुमको कच्ची भी बताएंगे। धरा देबे हम खाते पेट में रोग धरते मन रोग धरते फटाफट फुटी देखते हो देखते हो तुम ना तुमको हम बताएंगे खाली तुमको जितना नाटक करना है की करो। भेलै दाइ आयो भैया हँ बुधुआ गेलै मछली राखि दै छियै हम तऽ हंसी खुशी एलियै अपन नैहर कि जाइ छी माय सब बाबू सब भैया सब भौजी सब मिलब लेकिन हमरा तऽ बुझाइ हमरा देखे के भौजी के आसमान पानि पड़ि गेल है हमरा किया पानी पड़तै है ना सब करे वाली 5 किलो मछली आबे कले खरीदा के मतारी है ये भाई छान के खिएबे करते एगो हम ए घर में काल छियै ना तब फसरी लगा लेतै दवाई खा के मर जेबै एनिया। ए घर के काल कंटे खत्म हो की जेतै करबही तू तऽ जानबे करै छी हर घर के मौगी सब एहने रहै है भजाइ ने ओहन भऽ गेलो लेकिन भाई तऽ हो ने आँय आयो भैया भौजाई एना तऽ मुँह कान फुलल तऽ की हमरा नीक लगतै कते हंसू खुशी एलियै कि जाइ छी अपन नैहर 2-4 दिन रहब भैया रहत भौजी रहत सब हंसब बाजब हाँ ही करब आँय आ से भौजी हमरा एना करते हाँ हमरा कहे लोभे एली गो मछली खेला कि हमरा औकात नहीं है हमर घर ला कमाई नहीं सरकारी नौकरी है हाँ आँय आइए भौजी सब सुन रहे हैं सब सुन रहे हैं हाँ जो करना है कर लो तुम नैहर में आके बेइज्जती करवा रहे हो ना हमरा से दिक्कत है अहाँ के अगर दिक्कत छल तऽ फोने पर कहि दीदी कि नहीं, दाइ नहीं उठना आउ उठना उठना मछली बनाना धो के नहीं रख देली। बनावे आइया हमरा 10-15 दिन से कोई जली मछली लावे त नहीं लावे हमरा कहै कि पैसे नहीं पैसे नहीं आई कहां से पैसा निकल रहा है गुदिया कहां से निकल गेला आई एक लुटी नहीं लागल है घर में आ हमरा खातिर एक लुटी अगर आई फिर जाए घर में झोली झोली आ जा आई हमें घर के नहीं कोई आई घर के पुतौ छे त हमर शौक अरमान नहीं पूरा होतै आए भौजी अहाँ के कहो के मतलब की अहाँ के कहियो आनि के दे छल हमरा सब द्वार लेलकै हां हाँ कहते कुत्ता पर चट्टा सब आवे है ते काला लाल से 4 किलो मछली और मछली खाते पेट में कछ भी धरते मन रोग धरते कोर फुटते बज्जर खसते जे हाय साला साहब यहाँ पे बोला है कुत्ता पर चट्टा। मोरे किया छो मार जाइया लकवा धोले का मार कोर मार, फुट जाता ठेकरा नहिरा के देखो ये तरंग बिरंग के चीज बना के देते। कोर फुटवा नहीं पेट में मछली कछ भी धोले देखो साला साहब गए तोहर बेटी जमाए एलो ओइ ला अथी करे होई ड्रामा हैं देखी फोन केलके दाई कहलके कि एना के जे जे भैया आबै छी तऽ हम कहलियै ठीक है आबै छ तऽ पेठिया पर से मछली लऽ आबै छै आ से मछली लेली हन तऽ ओकरा सीमन के पानि पड़ि गेलै बुझी हैं जे बहिन बहिन वाला मछली लेलक हन। जिंदा है त ई एना करे तब से देखी हम मर जाब त हमरा बेटी के ई सब नहीं रहे देत नहिरा में कैला ना देबै ओकरा है नै ओकरा अगरा या फिर गेलै लुक झोली झोली आ गेलै हमरा घरे है हमरा कन्या का उंगली में बता नहीं सकते हैं आप हैं? अब कौन है यहाँ ओइ चमकाने सब वाला? उठा के छिछिया ले छिछिया ले मछली भात आप खा अच्छे कहाँ के देख के गेलो? जा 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 गदा तू किया काने लगली गे एकरा सब पर हमर बेटी जमाई आबैया हमरा पर जाबे जिंदा छौ ताबे तोरा सबके करबो कोई बोलक त सबके झाड़ू से झाट के भगा टिपना लोरा चला एही में झोर किया नहीं किया नहीं किया की कहिए बाबू मारता मारता हम थेथर भऽ गेली सब भैंस गेल छौ एते मारि मारै छै तैयो ई हेहर थेथर जे है ने हेहर यहा यहा हमर बेटा जे है ओकरा मन बढ़ैले है 2 दिन दू झाड़ू मारब ना अपने सुधर जेतै दोची आइ गे माय हमरा रंग रंग के घर देत कि हमरा औकात नहीं कि अपना घर पे खा अरे तुमको ठीक करता है बढ़िया करता है तुमको गाली देता है यही सब के लायक हो तुम हाँ? तुमको बोलते थे नहीं जाओ नहीं जाओ नहीं जाओ तो ये बोलता था नहीं रहा नहीं रहा नहीं रहा नहीं रहा कते लालसा लग के मन में एलिए कि नैहर जाइ छी हमरा नैहर के लोग कहते हमरा करा अरे हम तोरा रखबो तू हमरा लग आइली हो हाँ? नहीं बा- ई क्यों ना रहेगी हम नहीं रहबै अब चल जा चल जा। हैं तू क्यों ना रहबी हम नहीं रहबै नहीं चली नहीं चलते हैं माय हम नहीं रहबै कहै छै, नहीं नहीं नहीं, तो बहुत बड़का बेइज्जती हो गया है हम भी अरे! अरे कि हमरा कोई नहीं रहबै छी तो ऐसा हमरा खातिर मर गेल अरे आए हैं एक गिलास पानी तक नहीं दिया आ इतना बड़का बेइज्जती कर दिया। आए, आपका घर द्वार है ना? नहीं हमरा हमरा रहबै घर में देखियो देखियो घर में टंकी देखै छियै घर में रहिए देखै छियै ना टंकी जा मछली बना तू बैठ। तू अपने खाई बुझिए तो हमर बहिन बहिनो जाइ छै बुझिए तो ये बाके ये लाऊंगा कालू एक गिलास पानी तक दिया। आ पानि के पूछे ले आबै त खा पी के जाब। अरे अथी हो आय अइली त ने कोई चाय पूछला ने कोई पानी पूछला, त न ढकिया गरियाला हमरा त घर में हम रहब। बुझ जेबे कि हमरा नैहर में भाई भौजाई हेबे नहीं है। अपन माय बाप के न हम सासुर में बजा के मिल ले, नैहर कहियो नहीं आबे। अरे चलो जाय ना ओहने। चलो। गे दाय। सर्दी भगा देलकै। हमर बेटी जमाई जब जब आवे है तब तभी घर में डर्रा गिरा लैया। जहिया जहिया आवे ते हमर बेटी हमरा सबसे भेंट करे नहीं आवे है। देखी त एते शौक से लेलिए मछली खरीद के, आँ? कहलिए कि हमर बहिन बहिनोइ खेते आ से देखियो सबटा मछली लोहिये में पड़ल रहि गेलै आ दुनू जे है रुसि के चलि गेलै। आँय, जेतै केना ने रुसि के? एते जे बेइज्जती करतै तऽ कोन कर कुटुम्ब रहतै घर में? कोन कर कुटुम्ब रहतै? बाप रे बा, एकरा लेकिन छोड़बै नहि आइ जे एकरा बढ़िया से एकरा थकुचबै, बढ़िया से थकुचबै। बाबू। हाँ। की करै छा? मैं जो मछली बना जो खोगा दुनू प्राणी मछली जाइ छै, कोई ने बने तऽ हमही जाइ छी बनबै लए। जो ना बुढ़वा बना के खाइए, आग लागल हो पेट में, अगराई ढुकल हो। जाइ छी हम घर से बाहरे चल जाइ छी। बाप रे बा, घर में तऽ हम पागल भऽ जाय, परेशान भऽ जाय। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै? देखलियै हमरा घर में कते ड्रामा भेलै? हमरे घर में नहि, सब घर में बुझियौ एनाहिते ड्रामा होइत रहै। देखियौ हमरा कनिया के, हमरा कनिया के नैहरा से जे भाई भौजाई सब याद, माय बाप सब याद तऽ 9 तरुआ 6 भुजुआ बना बना के देत, माउस रे मछली रे मुर्गा बना बना के देत। आ जखने हमर बहिन बहिनोइ सब याद तऽ ओकरा 80 मन के पानि चढ़ि जाइ। आइयो दर्शक बंधु, एना करे के चाही? आँय, जहिना अपन नैहरा के लोक भेलै तेनाहिते हमरो बहिन बहिनोइ सब तऽ ओकरो अपने लोक ने भेलै। आँय, कुटुम्ब तऽ कुटुम्ब होइ है। तेँ दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहू केलक से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।